नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। एनपीएल के फाइनल उपाधि जनकपुर बोल्ट्स जीतल मुख्य प्रशंसा। नेपाल प्रीमियर लीग एनपीएल के उपाधि जनकपुर बोल्ट्स जीतल अछि। फाइनल खेल में सुदूर पश्चिम रॉयल्स विरुद्ध 5 विकेट से जीत निकाले जनकपुर उपाधि जीतल अछि। हाई स्कोरिंग खेल में लाहिर मिंथला 87 रन बनेने बाद सुदूर पश्चिम देने 185 रन के लक्ष्य जनकपुर 5 बॉल पहिने ही माफ करब 4 बॉल पहिने ही 5 विकेट के क्षति पर पूरा केने छल। जनकपुर के जीत संगे समर्थक सब त्रिवी क्रिकेट मैदान में उत्साह मनौने छन्। जीत संगे जनकपुर 1 करोड़ 10 लाख नगद पुरस्कार संगे ट्रॉफी जीतल अछि। त खेल देख कीर्तिपुर में उल्लेख्य दर्शक सबके भीड़ सेहो देखल गेल छल। महोत्तरी के मनरा सिसवा नगरपालिका 4 के पूर्व गाविस सचिव 70 वर्षक सुशील झा के लुटेरा समूह हत्या केने अछि। शनि दिन भिनसर करीब 3 बजे 7-8 गोटे के समूह में आयल लुटेरा समूह झा के हत्या करैत हिनकर घर से नगद आ सोन के गहना लूटपाट कयल गेल अछि। महोत्तरी के प्रहरी प्रवक्ता डीएसपी संतोलाल जायसवाल झा के हत्या लुटेरा समूह द्वारा कयल गेल पुष्टि केलनि। हिनकर अनुसार झा के घर से लुटेरा सब नगद 80,000 रुपैया, सोनक औंठी आ मंगलसूत्र लूटने अछि। मृतक झा के लाश अखन घटनास्थल में संगे घटना संबंध में थप अनुसंधान सेहो भरल डीएसपी जायसवाल जानकारी देलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली एनपीएल क्रिकेट प्रतियोगिता के उपाधि जीतल जनकपुर बोल्ट्स के बधाई देलक अछि। बधाई जनकपुर बोल्ट्स एनपीएल उपाधि हाथ पारने आइ के खेल सुदूर पश्चिम रॉयल्स के सेहो नीक प्रदर्शन रहल छल। एहि संगे नेपाली क्रिकेट के महापावन आइ सम्पन्न रहल ओली सामाजिक सञ्जाल फेसबुक मार्फत जिक्र केने छथि। ओली एनपीएल में सहभागी सबटा टीम आ आयोजक तथा व्यवस्थापक सबके धन्यवाद समेत देलनि। शनिदिन टीयू क्रिकेट मैदान में सम्पन्न खेल में सुदूर पश्चिम के 5 विकेट से हरबैत जनकपुर एनपीएल के उपाधि जीतल अछि। बारा के जितपुर सिमरा दुधौरा नदी पुल नजदीक कार भीतर एक गोटे पुरुष के मृत अवस्था में लाश भेटल अछि। जितपुर सिमरा उपमहानगरपालिका वडा नंबर 11 अमाडार दुधौरा नदी पुल नजदीक एक गोटे पुरुष गाड़ी भीतर मृत अवस्था में भेटल छनि। रोकि कऽ राखल गेल कार भीतर लाश भेटल आ मृतक पुरुष जितपुर सिमरा उपमहानगरपालिका एक घर रहल सिमरा विमानस्थल में कार्यरत राजकुमार रुम्बा रहल जिला प्रहरी कार्यालय बारा द्वारा जानकारी कराओल गेलै। स्थानीय सब गाड़ी भीतर लाश देखने बाद प्रहरी के खबर केने संगे प्रहरी घटनास्थल में पहुँच कर तालिम प्राप्त कुत्ता सहित अनुसंधान कर रहल अछि। बागमती प्रदेश 01 0 28 6 76 16 नंबर के कार सड़क के पूर्व दिश के कात में रोकि कऽ राखल अवस्था में भेटल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। लाश के परीक्षण के लेल पठायल गेल आ थप अनुसंधान समेत भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। सऊदी अरब से आयल एक गोटे नेपाली में मंकी पॉक्स अर्थात एम पॉक्स के संक्रमण पुष्टि भेलाक बाद थप निगरानी आ सतर्कता बढ़ायल गेल स्वास्थ्य मंत्रालय द्वारा जानकारी देल गेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय सेवा विभाग एपिडेमियोलॉजी तथा रोग नियंत्रण महाशाखा अस्पताल सब आ प्रयोगशाला सबसे निगरानी आ सतर्कता बढ़ायल गेल स्वास्थ्य मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर प्रकाश बुढ़ाथोकी जानकारी देलनि। मंत्रालय विज्ञप्ति निकालैत सबके सचेत रह आ एमपॉक्स संग मिलल जुलल लक्षण भेल में अस्पताल जाकर उचित सलाह लेब या मंत्रालय के हॉटलाइन नंबर 1115 में संपर्क कर अनुरोध केलक अछि। हाले सऊदी अरब से आयल तनहु के 36 वर्षक पुरुष खटिरा के समस्या लक काठमाडौँ के एकटा निजी अस्पताल में पहुंचल समय एमपॉक्स संग मिलल जुलल लक्षण देखल गेल छल। जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकू में नमूना परीक्षण कयल गेल में एमपॉक्स पुष्टि भेल अछि। हिनकर शुक्रराज ट्रॉपिकल तथा सर्वा रोग नियंत्रण टेकू में इलाज भ रहल आ अवस्था सामान्य रहल मंत्रालय जानकारी देने अछि। एहिसँ पहिने बीतल असार में नेपाल आयल एक गोटे विदेशी महिला के सेहो एमपॉक्स पुष्टि भेल छल। एमपॉक्स वायरस एक प्रकारक सरुआ रोग सेहो रहल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली युद्ध आ अशांति से ग्रस्त विश्व के शांतिमय बनाव योग आ ध्यान के जीवन पद्धति के रूप में अपनाव जिक्र केलथि। विश्व ध्यान दिवस 2081 के अवसर में शनिदिन प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय द्वारा सैनिक मंच ढुरी खेल में आयोजित कार्यक्रम के संबोधन करते प्रधानमंत्री ओली हथियार के बदला हथियार के प्रयोग से विश्व में शांति कायम नहीं है तो वह सकारात्मक चिंता के साथ ध्यान आ योग के अपनाब आग्रह केलनि। प्रधानमंत्री ओली सभ्य संस्कृति आ सकारात्मक चिंता के साथ शारीरिक आ मानसिक ध्यान के नियमित रूप में करब पड़त संगे एहि प्रकारक ज्ञान के विद्यालय आ नया पुस्ता धरि हस्तांतरण करऽ जिक्र केलनि। चाहन्छु उहाँहरूलाई योग ध्यान जस्ता कुराहरूमा अलिक अभ्यस्त हुनुपर्दछ र त्यसमा त्यसको मर्म र त्यसको भाव अनुसार योग र ध्यान गर्नुपर्दछ भन्ने व्यक्ति। मैले अप्ठ्यारा दिनमा योगबारे अलिकति सुने र योगबारे अलिकति हेर्ने मौका पाएँ, मैले पढ्ने मौका पाएँ। सरकारको तर्फबाट के गर्नुपर्छ, विद्यालयसम्म नयाँ पिँढीसम्म कसरी योग र ध्यानलाई पुर्याउने, यस सम्बन्धमा सरकारको ध्यान जानुपर्दछ र साथीहरूले अझ त्यसमाथि ध्यान आकर्षण गर्नुभएको छ। म धन्यवाद भन्न चाहन्छु, यो ध्यान आकर्षणलाई शिरोधारी गर्न चाहन्छु। त्यसै गरेर कार्यस्थलहरूमा घरमा योग गरेर आउनुहोस्, घरमा ध्यान गरेर आउनुहोस्, केही छैन, तर ध्यान गरेको र नगरेको कार्यस्थलमा पाइन्छ। कति सेवाग्राहीलाई प्रसन्न चित्तले हँसिलो अनुहारले सेवाग्राहीलाई खुसी पारेर तत्काल सेवा उपलब्ध गराएको छ कि छैन, त्यसबाट घरमा ध्यान गरेको छ कि छैन भन्ने कुरा बुझिन्छ, योग गरेको छ कि छैन भनेर बुझिन्छ। कुनै योगी पनि बुर्क उफ्रिँदैन, झर्क रिसाउँदैन, कुनै ध्यानी पनि झनक्क रिसाउँदैन, अपशब्द बोल्दैन। जब ध्यानबाट टाढा हुन्छ अनि उसले प्रतिस्पर्धा मात्रै बुझ्छ। ध्यानले सकारात्मक प्रतिस्पर्धातर्फ लान्छ भने ध्यानको अभावले क्रोधी प्रतिस्पर्धातर्फ, स्वार्थी प्रतिस्पर्धातर्फ मान्छेलाई लान्छ। त्यसो भएपछि प्रतिस्पर्धा विकृत हुन्छ। हाम्रो समाज एउटा सभ्य सुसंस्कृत भएको समाज हो, सुसंस्कृतिको समाज हो। यो समाज अहिले अलिकति बिग्रिन खोज्दैछ, अराजकता जस्तो देखिन खोज्दैछ। यसलाई त्यसबाट मुक्त गर्ने सभ्य भाषा, सभ्य संस्कृति र सकारात्मक कामबाट कार्यक्रम में स्वामी आनंद अरुण, संतोष केडिया आ एलपी भानु शर्मा ध्यान के विभिन्न अभ्यास करौने छलथि। जिला के पूर्वी उत्तरी भेग के जगन्नाथ गाउँपालिका के गेत्री केन्द्र बिन्दु बनाकर 5.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल अछि। भूकंप मापन केंद्र सुर्खेत के अनुसार शनि दिन भिनसर 4:14 में भूकंप गेल। भूकंप गेला के बाद जिला सदरमुकाम मार्तडी में स्थानीय घर से निकलल छलनि त भूकंप गेला के बाद स्थानीय सबके डर सेहो रहल अछि। पुनः भूकंप आब डर से स्थानीय सब एखनो त्रसित रहल छनि। भूकंप गेला के बाद क्षति के विवरण आब अखन बाकी रहल भूकंप मापन केंद्र द्वारा जानकारी कराओल गेल अछि। व्यस्त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।